तते दर्द करैया छाती में से नहीं के हे भगवान। हे बाबा। बाबू, बाबू। की बेटा? बाबू, तबियत ठीक है तोहार? की ठीक रहतो बेटा, तड़पि रहल छियै, तते दर्द छाती मे करै छै। बाबू, देखक ना, दवाई लऽ के एलिया हम तोरा ले। आ देख, पूरा दवाई तऽ नहि भऽ पेला बाबू, लेकिन जते पैसा छला ओहि पैसा के हम जतबे दवाई भेलै ओतबे लऽ के एलियै हन। तू चिंता नहीं कर। अरे, जब तक तोहर बेटा के जान रहते ना, तब तक तोरा कुछ नहीं होता। बुझै छियै। आराम कर, खाना खेल। कहाँ गेलियै? ठीक छै, हम खाना निकालै छियै, तू खा ले, तकर बाद दवाई बीरो खा लिह। हे भगवान। बाबू, उठ उठ, खाना खा ले। दम फूले थे तो, दम फूले थे तो ओहि के लाइक के तोरा करेजा दर्द करे हम। ले खा। कोना हेतै बेटी के बियाहबा, जान लो लेतै कहियो दहेजबा। हो, कोना होतै बेटी के बियाहबा, जान लो लेतै कहियो दहेजबा। हो, कोना देबै 5 लाख, कोई नहीं दैया हमरा साथ। हो, कोना देबै 5 लाख, कोई नहीं दैया हमरा साथ। बेचऽ पड़तै घर दुआरबा, जान लो लेतै कहियो दहेजबा। हो, बेचऽ पड़तै घर दुआरबा, जान लो लेतै कहियो दहेजबा। बुझियौ केहन जुग जमाना आबि गेलै। आइ बेटीके विवाह करे खातिर एते ने दहेज मांगे है, एते ने दहेज मांगे है। कतौ 5 लाख, कतौ 10 लाख, कतौ 15 लाख। अभी गरीब आदमी कतऽ से रुपया पैसा देतै? जाइ छियै घर आ बेटा पुतहु से पुछबै जे केहुना जे है विवाह शादी कर बहिन के कऽ दीही। छोटकी। हाँ ये दीदी बड़की। आइए, अपन सबके किस्मत केहन जरल है से भोर होइए तब चूल्ही पजारै छी, साँझ होइए तब चूल्ही पजारै छी। आइए, भरि दिन अपना सब काम काज करते रहै छी। ई बात तऽ सहिए कहै छियै। कुमार जे छली हम, नैहरा में जे रहली हन, एगो काम धंधा नहि करै छलियै आ जहिया से जे बियाह भेल, हमर किस्मते जरि गेल, बुझलियै? आ एगो जे अपन दाय रानी है, ओकर किस्मत कते नीक छै। भोर उठै है तऽ कॉपी किताब लेके जाइ है पढ़े लिखे ला आ खाना बनल बनायल मिलै है, आके थरिया ओ दारै है। ई बात तऽ अहाँ सहिए कहै छियै। दोसर के अंगना में ननद के नथनी में नाचि के रखै छै। एगो तऽ अपने सब छियै जे ओकरा आजादी देले छी। सहिए, मुंह कथी तकै छी? आब एहन के अपना दुनू गोरा नथनी में नाथबै कि ओहो की याद रखतै। हम जी से पूछे जनकपुर के नारी, बता दे बबुआ। भौजी, खाना बन गेल ना खाइ ले? भौजी, खाना बन गेल। छोटकी। हाँ ये दीदी बड़की। पूछै छथिन, खाना बनि गेलै? हाँ, तब कथी करबै? खाना बनि गेलै, खाली पुलाव बना बना के दियौ दाइ रानी के, खतै, बुझलियै? तऽ एकरा साथ की कयल जाय? एकरा साथ की कयल जाय? एकरा बढ़िया से धऽ के नथनी में नाथल जाय। तऽ चलू। चलू। आय। हाँ भौजी। आबि गेलियै? हाँ। हमर सबके किस्मत एते जरल है कि हम बना बना के देबै, अहाँ सब खैबै। अहाँ ऑर्डर फरवेबै तऽ हम सब सब कुछ कऽ कऽ के देब। एना केला बोलै छी भौजी? ई बात सहिए कहैया दाइ, समझलियै? हम सब भोरे से सुति कऽ उठै छियै तऽ अगना करऽ, घर करऽ, चूल्ही चौका सब करै छियै। अहाँ किताब टंगै छियै आ चलि जाइ छियै जैसे महारानी छी। अहाँ सबके आबै छै तऽ भौजी ई मालकिनी छथिन, हम सब नौकर छियै। लेकिन आब मालकिनी गिरी अहाँके नहि चलत। बुझलियै ने? एते हम सब बुड़बक नजर नहि आबि रहल छी। आइ से अहाँ खाना बनेबै आ हम दुनू दियादनी बैठ के ऐश करबै। बैठिए तब, बैठिए तब। अत्ता पर नहीं बैठे से काम चलत दाई? अत्ता बैठियो आ आइ से अहाँ खाना बनेबै आ हम दुनू दियादनी बैठ के भौजी परसू से हमर एग्जाम छै, अगर नहि तैयारी करबै तऽ कोना हेतै? ओ ओ तऽ परसू से एग्जाम छै आ पढ़ लिख के दाय रानी कलेक्टर बनतै। चुपचाप से खाना बनाबऽ, नहि तऽ अखन ते हम चैला से डंगाबे लगब, कहि दै छी। भौजी हमर बात समझे के कोशिश करू ना अहाँ। कथी अहाँ के बात समझे के कोशिश करते? कोन बात अहाँ के समझू? भरि दिन किताब लेके पढ़बे, खाना हम सब बना के देम खाला? आँ? लेकिन आइ दिन से हमसब खाना पीना नहीं बनेबै, कहि दै छी। ये दियादनी कहली कि मोबाइल निकालू आ अपना सब सीरियल देखब, अपना सब बैठ के खबै, ई नौकरानी काम करते। चल कहै नहीं है। हे भगवान, जब हम घर के काम काज करबै, भनसा करबै, तऽ हम पेपर में की लिखबै, की देबै हम पेपर में? दीदी देखियो ना, कोकिला गोपी से केना अंगना घर करबो भी काम। भोचिया के नीक नहीं होते, बेचारी के एते दुख दैये। आँय? महंगाई जे है दिन पर दिन बढ़ैत जाइ है। आँय, आमदनी ओतने के ओतने है, केना एक आम आदमी के जिंदगी करतै से नहीं जान। रे मंगला, रे सुन सुन रे। हाँ काका। तोरे कहै छियौ का, कहलियौ कि गेल छलियै का बेटी के घटकैती में, बुझलही? लड़का देखे ले? हाँ, लड़का देखे ला गेल छलियै का। ओ। लड़का तऽ बड़ चिकन छलै, पढ़ल लिखल है आ खरो खानदान बड़ नीक है, लेकिन दहेज 5 लाख रुपया मांग करे है बौआ, बुझलही? 5 लाख? हाँ। बुझल। तऽ कहलियौ जे विवाह शादी में जे है किछु पैसा चला दिहे। विवाह शादी में कतऽ से हम चला देब? तू तऽ जानबे कर छा, महंगाई दिन पर दिन बढ़ैत जाइ है, आमदनी लोग के ओतने के ओतने है। केना जिंदगी काटि रहल छी जे हमही बुझि रहल छी, बुझलह? देखी मंगला। लेकिन तैयो एते कोशिश करै छा, बेटी के बियाह करै छा, तोहर बेटी ने पूरा समाज के बेटी भेलै, तऽ 10-20 हजार रुपया मदद कऽ देबा जहिया बियाह होतै तहिया। तू तऽ जानते छै कि बेटी के बियाह में कते खर्चा होइ है का। आय आब गांव समाज के लोक सबके नहीं कहबै किछु किछु कर्जा बियाह में चलाबै, तऽ केकरा कहबै का? आय ताहि दुआरे तोरा कहि देलियौ हन। अच्छा, ओते तऽ नहि हेतै, लेकिन 10-20 हजार रुपया हम चला देबा कहै छ तऽ की? 10-20 हजार से की हुअ वाला है, कम से कम 50 हजार चला दी है। अच्छा ठीक है, तू बेटी के बियाह करा, होते तो हम 50 हजार चला देबा, और कुछो? ठीक है। हाँ, शुभ शुभ के खाली बेटी के बियाह करा। ठीक है, हम चलै छियै। ठीक है, जा। भगवान भगवती करे जे केहुना हमरा बेटी के बियाह शादी भऽ जाए। सुतेला संगवा से जिया पर खटिया बिछाई के, सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के, सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। अरे तोरी में सुतेला दाइ। संगवा खटिया। जे ई की कऽ रहल छी तू? आँय? बर्तन माजि रहल छियै। ओ जा, काली जे परसू तरसू हमर जे परीक्षा है का, तऽ तू बर्तन मजै छी आ भौजाई सब की करै हौ? हाँ बाबू, भौजी के कहलियै गे, लेकिन उ नहि मानलकै, कहलकै बर्तन माजू, भनसा करू, अंगना घर के काम करू, ना मुड़ी पकड़ के निकालि देब अंगना से। बुझियौ तऽ आँय, ओकर ई मजाल कहाँ है? उ? कहाँ है? अंगना में छै। रत दिया बुता के पिया क्या क्या किया, रत दिया बुता के पिया क्या हाँ क्या हाँ किया। खूब उमैक लिया आ वीडियो बना लिया, बना लिया वीडियो। आँय, दुनू के से परदेश रहे आ दुनू मौगी उदाम भऽ गेली है, उदाम भऽ गेली हन का। आँय, आ एखन को सब विचार दे होई है? ले बाबू, आँय? बैसा। कन को पुतौ के छिछा बिछाए अहाँ सबके? हमरा कथी के शरम विचार होते? हम कोनो कुकर्म कैले छी जे हमरा शरम विचार होतै? आँय, एहन जे बात बजै छथिन। आइए हमरा बेटी के परसू तरसू परीक्षा है, ओकरा केना कहले बर्तन मजे ला? आँय, ओ पढ़ाई कर तऽ हिनकर बेटी ने बर्तन मजतन तऽ की हम दुनू गोरा कऽ के खाना पीना बना के दियन? आ नहीं बुझलियै दीदी, हिनकर बेटी पढ़ लिख के कलेक्टर हो जेतै, हम सब तऽ नौकरनी छियै, भिखार के बेटी छियै यार ना, हाँ। तऽ हम सब खाना बना बना के देबै हिनका बेटी के हे, खाइ हाथ लए। पैर नहीं चमका, जायज बात कहि रहली हन। आ तऽ हमरा बेटी के केना के विवाह शादी होत ताहि दुआरे चिंता में पड़ल छी। लोक सबसे जे है कर्जा बियाह मांगि रहलियै, अहाँ कनिको फिकिर है? कनिको धन फिकिर है अहाँ सबके? हमरा कथी के धन फिकिर होतै? कोनो हम जलमलियै हँ जे हमरा फिकिर होतै? जलमलखिन ई, हिनकर औलाद छनि तऽ ई ना सोचथिन? तें ना सोचलियै। आँय, तब जाकर जे लड़का देख कऽ एलियै अपना बेटी के, हयापुर में एगो लड़का है का, 5 लाख रुपया दहेज मांगि रहले हन। ताहि दुआरे दुनू आदमी अपना अपना घरवाला के फोन करियौ आ 2.5 लाख रुपया कहियौ दिए ला। ई जे 5 लाख रुपया बेटी के नगदी देथिन, हमरा सबके पास रहतै तब ना देबन? बड़ होतन तऽ एगो ग्रुप उठा के दऽ बेटी है तऽ पूरा घर द्वार बेच के दे दिए हिनकरा बेटी के आँय बेटा सब 10,000 के महीने कमाइ छै कोनो महीना पैसा भेजै छै कोनो महीना नहि भेजै छै हमसब कहाँ से हिनका पैसा देब 5 लाख रे रुपया तऽ अहाँ सबके हक है कि नहि अहाँके ननैद है तऽ उ पैसा देबै नहि अहाँ सब अकेले हम बुढ़बा कतऽ से रुपया पैसा लेबै अरे बियाह करे बुढ़वा कतऽ से लेते रे बुढ़वा सोचते हमरा सबके नहीं सोचे के है आ नहीं हमरा सबके एगो रुपया देवे के है अब बेटी जन्मलखिन तऽ बेटी के करथिन हमरा सबके कोन लेना देना ओ। आ चलू छोटकी आउ तऽ हमरे सोचे के है ना आँय तऽ ठीक है रहू जाइ छै सबटा जमीन जथा बेच कऽ आ अपना बेटी के बियाह जे है धूमधाम से कऽ देबै हम हाँ के दाई के दाई बुढ़वा सबटा जमीन जथा बेच देते छोटकी हाँ ये तऽ अपना सब दीदी तऽ रोड पर जमीन आबि जेबै। जथा जे बेच देते तऽ अपना सब तऽ रोड पर भिखारी बन जाब बाटी लऽ के भीख मांगे पड़त हाँ सबटा जमीन बेच देबै आर कोनो उपाय हेबे नहि करे अहाँ सब पाइ दऽ नहि रहै तऽ हम की करबै हाँ हे भगवान बुढ़वा की कहि गेल छोटकी हाँ ये दीदी आ ये सुनलिए बुढ़वा कथी कहलक सुनलिए तो कहै छी पूरा जमीन जथा बेच के बेटी के बियाह कऽ लेबै एना में तऽ अपना सबके रोड बुढ़वा जे जमीन जथा बेच देतै तऽ अपना सब रोड पर आबि जेबै बाटी लेके भीख मांगे के बका जा दीदी है दुर्जा केहन बात बजै छी सहिए कहि रहल छी भीख मांगे हमर दुश्मन हम सब किया भीख मांगब आँय तो नहि दीदी कुछ सोचू की करे के है आगे आगे अहाँ चुप रहू हमरे कुछ न कुछ सोचे दिए मंगला हाँ काका ई छै हमर जमीन के कागज कहै छी फोटो स्टेट करा के लेलियै हन राख एकरा हम एकरा की करबै रे हम अपन जमीन बेचबै ना जमीन बेचबह हाँ काका जर जमीन विपत के आहार होइ छै जब लोग के विपत पड़े छै तब जाके जमीन बेचै छै इने दालि भात तरुआ पापड़ तिलौरी खाय ला लोग बेच लै है बोझा रे हम दालि भात तरकारी खाय ला जे जमीन बेच रहलियै हन कि अपन बेटी के बियाह करे ला बेटी के बियाह करे ला हाँ किया बेटा पुतोह रुपया नहीं देलका जे रे कोन पुतोह के तू बात कऽ रहले हन उ तऽ नाक पर माछी नहि बैसे दे है कहलियै जे अपना अपन घरवाला के फोन करियौ आँय आ कहियौ जे बियाह खातिर पैसा भेजै ला तऽ की कहलकै हम कोन जनमेन छियै का जकर बेटी है से जानतै बुझ तब हम की करियै का तू ही कही की करियै हम बेटी है तऽ हम छोड़ि देबै का से केना छोड़ि देबह काच कुमार बेटी है कुमार बेटी है शादी बियाह कऽ देबह ओकर घर परिवार बसि जेता माथा पर के बोझ तोर हटि जेता तें दुआरे नहि कहै छी तऽ माथाके टेंशन है का जे कहिया बेटीके बियाह शादी भऽ जाय आ हम छुआ छन लऽ ली लेकिन अखन जे जमीन के पेपर देला हन तऽ तुरंत तऽ नहि कोनो ग्राहक भेटतै अच्छा ठीक है हम कोशिश करबै पता करबै एहि दुआरे तोरा कागज धरा देलियौ हन कि जखने ग्राहक मिलतौ तऽ हमर जमीन बेचवा दिहे हम चाहै छी कि सबे सकाल हमर बेटीके बियाह शादी भऽ जाय ताकि हम निचैन भऽ जाय युग ठीक समयके बारेमे तोरा पते हौ का ठीक छै तऽ जाइ छी हम कोनो ग्राहक भेटतै ने तऽ हम तोरा से बात करा देब ठीक है ठीक है चलै ठीक है छी बुआ। ठीक ये दीदी हाँ ये एगो बात कहू कहू ना ई बुढ़वा तऽ जमीन बेचे पर तुलि गेल है कन बुढ़वा जमीन बेचे पर तुर गेलै तऽ एते आसानी से हम जमीन जथा बेचे देबै आँय अहाँके की हम बुढ़बक नजर आबै छी सबहक जड़ ओ धोछी ननद दिअ कोन तऽ करै है ओ छौरी के ठोठी पकड़ के चढ़ के मारि देती चला बाबू चला और जाके चला रुको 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 की भेल दीदी चल। आइए दीदी अचानक किया तऽ रुकि गेलियै आँ ये छोटकी ओ भिखमंगा के देख के हम कुछ सोच रहल छियै कुछ सोचि रहल छियै कथी सोचि रहल छियै आ ये छोटकी हाँ ये दीदी। एकरा से जे अपन ननद के बियाह करा देबै तऽ केहन रहतै एकरा से अपना ननद के बियाह करा देबै तऽ केना रहतै बाबूजी होय देत आँ? अरे बाबूजी के टेंशन छोड़ दिया बाबूजी के तऽ हम मना लेबै एक बेर जे ई भिखमंगा से अपन ननद के बियाह भऽ जेतै तऽ ओ धोछी के सबटा ऐठी निकलि जेतै आ सारी जिंदगी ई भिखमंगा के लेके आंसू टपकाबैत रहतै आ अपना दुनू दियादनी खसैत रहबै रुकू ने यौ बुझियौ केकरा कहै छियै हमरा अरे सबके अहीं के कहै छी की की बात कहली कोन गाम के रहे वाला छियै हमर तऽ गाम इएह भेल अच्छा इएह गाम के छी हम। इएह गाम के छियै कोन काम करै छियै काम की करबै मालकिनी कूड़ा कबाड़ा चुनै छी आ जते भरि दिन बिछलहुँ कूड़ा कबाड़ा ओकरे जाके कबाड़ीमे बेचै छी आ जे दूगो रुपैआ होइए ओ बाबूजीके इलाज बारीमे हम खर्चा करै छी आ कोन कहल काम करबै अच्छा तऽ अहाँ इएह काम धंधा करै छियै हँ कहलहुँ बियाह शादी भेल यऽ बियाह शादी कहाँ भेलै मलकिनी आ हमरा से के बियाह करतै कोन एहन बेटीवला है जे हमरा अपन बेटी देतै आँय अरे हम तऽ अपने झकि रहल छी राति खाइ छी तऽ दिन लए झकै छी दिन खाइ छी तऽ राति लए झकै छी कहलहुँ कि हम सब बियाह करा देबै तऽ करबै मलकिनी अहाँ सब हमरा बियाह करबा देबै हाँ अरे बहुत बहुत मेहरबानी हैत मलकिनी जे यहाँ हमरा बियाह करा देब तऽ आँय? ओनाहितो मलकिनी लोक बेतरे हमर घर आंगन सुन सनाटा रहैया खाना पीना बनबैमे बड़ा दिक्कत होइया मलकिनी की बाजू अहाँ न अरे हम तऽ कूड़ा कबाड़ा चुनै लए चलि जाइ छी बाहर लेकिन हमर बाबूजी बीमार रहैया ओकरो देखभाल करै लए कोइ नहि यऽ घरमे सबसँ बड़ा दिक्कत होइत रहैया तऽ हमरा बाबूजीके लए के बाबूजीके तबियत खराब रहै छै अगर हमर बियाह शादी भऽ जेतै तऽ हमर घरमे परिवार एगो परिवार चलि आयत ओ कमसँ कम हमरा बाबूजीके तऽ रखवाली करतै सेवा पानी तऽ करतै कऽ धऽ कऽ तऽ कमसँ कम खिएतै ताकि हम फ्री भऽ अयो जायब सुनू ने कथी कहै छी दोसर कोई नहीं हमरे ननद छै अहाँके ननैद हाँ हमरे ननद छियै केहन बात करै छी मालकिनी अहाँ ननैद से हम बियाह करबै कोना सम्भव छै अरे कोना हो सकलै हन ओ हमरा सब पर छोड़ि दिअ ओहि लए अहाँ किया चिंता करै छी हम सब छियै ने देखबै कते धूमधाम से विवाह होती जेना जेना हमसब कहै छी ओना ओना हमर सबके बात मानैत रहू आ तब देखियौ ई विवाह केना होइ छै। कक्का नहीं काना अरे बेटी के शुभ शुभ के विदागरी कर न आय अरे बेटी पराया धन होइ छै आइ तक कोई राजा से रंग तक अपना बेटी के दरवाजा पर रखलकै हन आय काना नहीं काना नहीं मंगला एहि विवाह से हम खुश नहीं छी एहि विवाह से हम खुश नहीं छी ओ तऽ हमर दुनू पुतहुआ मिल कऽ जबरदस्ती हमरा बेटी के बियाह शादी करा देलक हे पुतहु के नाम बदनाम नहीं करथिन कह दै छियन एनी टाइम पुतहु के नाम बदनाम करैत रहै छथिन आ एते सुंदर घर बर एते सुंदर लड़का आय आ तभी बुढ़बा हमरा नाम बदनाम करैया शुभ शुभ से बियाह दान भ गेलै आब शुभ शुभ से घर दुआर बसे देथिन अरे शांत रहो ना भौजी शांत ठीके रहो ना। कहै यो दुनिया में कोई केकरो नहीं है अगर हम अपन करेजो काट के दऽ देबै ना तऽ हमर नहीं होय वाला है ई बुढ़बा सब ओ अहाँ शांत रहू ना काका एहिमे तोहर पुतहु की करता अरे जोड़ी बंधन तऽ ऊपरे से बनि के आबै है आँय? दाई के किस्मत में इहे लड़का छलै एकरा से शादी विवाह भऽ गेलै आ तू आशीर्वाद दह जे हंसी खुशी से दुनू प्राणी रहे घर परिवार बसे बेटी के आँय? बौआ हमर आशीर्वाद हमरा बेटी के साथे है साथे है हमरा आशीर्वाद बाबू हम नहीं जेबै तोरा छोड़ के हम बेटी बेटी पराया धन होए कहिया तुम तू बाप बाप के देरी पर आबी कहिया तक रहबी तू बाप के देरी एक ना एक दिन तोरा जाही के छौ। छानी पर खानी भुजैत रहतै बाप के देहरी निपटत जिंदगी भर। काका लेट भऽ रहल है चल मंगला चल विदा कर कहलियौ कि की हमरा बेटी संगे तू जो हमरा दाई के नीक जकाँ जे है ओहि जगह तक पहुँचा कऽ आ तकर बाद तू अइहे अच्छा ठीक है काका तू कहै छ हम दाई के घर तक छोड़ के आ तकर बाद चलि अयबै। ठीक की ठीक है बाबूजी ये बाबूजी दाय बढ़िया से रहब सासुर में देखलिए छोटकी हाँ दीदी देखलिए देखलिए छोटकी हमर दिमाग हाँ ये दीदी यहाँ के दिमाग तो हम देख लेली बहुत सात्विक चले ये हाँ, ओना उ हम कहले छली ना कि उ भिकमंगा के साथे उ धोछी के बियाह करबा के रहबै करबा देलिए ना हाँ ये दीदी मगर लेकिन एगो बात कहू कोन बात मंगला बउआ जी गेलै या ओकरा घरे पहुँचाबै ला अगर जे ओकर घर द्वार देख लेतै तऽ पूरा भंडा तऽ फूटि जेतै एगो नहि? फकरा सुनले छियै कहू ने कोन फकरा अरे भेल बियाह मोरा करबा की आ धिया छोड़ के लेबा की बुढ़बा जे कितनो नाक रगड़ लेतै कितनो नाक रगड़ लेतै तऽ उ थोड़ी ना बदले वाला है हाँ ये दीदी आ कनित रहते अब जिन उ छोड़ जे गेलै कवारा वाला के संगे हाँ। धोछिया उहो जिंदगी भर कनित रहते आ उ कनैत रहतै आ अपना दुनू दियादनी उमकैत रहबै आओ आओ इएह हमर छोटा सा घर भेलै इएह छोटा सा आसियाना अभी अरे भाभी तऽ तोहर कहने छलौ कि बढ़िया घर में तोहर शादी केलिए हन आ ई की देख रहल छियै तऽ आबि के ई झोपड़ी वाला घर आँय? भैया जब हमर शादी लगलै तऽ भाभी हमरा कहबो नहि केलकै आ धोखासँ शादी कऽ देलकै अच्छा ठीक तू घबरो ना हमरा पूछे दे पूछे दे कहलो झुनालाल बाबू भैया हमरा साथ छल भेलै ग धोखा भेलै जब शादी भेलै से लड़का से मिलैयो नहि देलकै आ कहलकै बड़का घर छै अमीर छै लेकिन की छै भैया ई झोपड़पट्टी हैं? बहिन तू घबरो ने हम छियौ ने हम सबटा बात पता कऽ लै छियै कि की छै नहि छै तू काम नहि हमरा पर तू भरोसा रख भरोसा रख कहलहुँ झुनालाल बाबू हाँ मालिक की ई अपने के घर भेलै हाँ ई अपने घर भेलै अच्छा इहे घर है ने हाँ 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 इएह घर छै आ अहाँके लड़का की करैया लड़का करै छै कबाड़ा बीच के गुजर काटै छै सही बात कहैया यानी लड़का कबाड़ी चुनै छै हाँ हम कबाड़ी चुनै छी आ उएह चुनि कऽ कबाड़ीमे जाके बेचै छी आ उएह दू रुपैआ से अपन घर चला रहल छी कहुना दिन गुजर काटि रहल छी यानी अहाँ कबाड़ी के कारोबार करै छियै हाँ ओहो यानी एकर भौजाई जे है बहुत बड़ा छल कऽ के एकरा शादी केलकै हन जानि बुझि के एकरा फंसेलकै हन कि ताकि गरीबी के दलदल में जाके फंसि जाए आ ई हमेशा दुख काटैत रहे एक तऽ बेचारी बचपन से दुख कटलकै माय के साया छिना गेलै आ ऊपर से एकरा दुख पर दुख देलकै आ तब जाके एकरा शादी करा देलकै एकरा से दाय हाँ भैया दाय ई तऽ सबटा उल्टा पुल्टा भऽ गेल आँय जते बात तोहर भौजाई के छलो ओ तऽ बुझी चाइरो ना कुछो नहीं है लड़का के। लड़का कबाड़ी चूरे है तब जाके ऊपर जिंदगी गुजारे है। हैं? भैया ओहि घरमे हम कोना रहबै, कोना रहबै? देखे टूटली मरैया टाट फरक सब लागल छै। हैं? लेकिन दाई की करबी, से तोरा नसीब में इहे छलो। बाप माय केतबो कोशिश करे है ना कि अमीर घर में शादी बियाह करे, लेकिन बेटी के नसीब में अगर गरीबी रहे तो गरीबे होए, आ बाप में अगर गरीब घर में बियाह शादी करे तो ओकरा नसीब में अमीरी रहे तो अमीर एक न एक दिन बनबे करे है। अगर तोरा भाग्य में हो तो, तोरा तकदीर में अगर लिखल हो तो ई झोपड़ी के जगह यहाँ महल चलि एतै, बुझली? अगर तोरा नसीब में नहीं लिखल रहतो ना तो महल के जगह झोपड़ी भऽ जेतै। ताहि दुआरे तू भरोसा रख, विश्वास रख, सब सही भऽ जेतै। लेकिन तोरा भौजाई के नीक नहि होतो, नीक नहि होतो तोरा दुनू भौजाई के। कहलहुँ हाँ भैया बाजू। एकटा बात हमर मानब। की कहू ना? ई हमर बहिन के कनि ख्याल राखब, एहि दुआरे कि बचपने में एकर माय मरि गेलै, माय के साया तऽ पढ़ले नहि एकरा ऊपर, बाप एकर पाललकै पोसलकै पढ़लकै लिखलकै, जब जवान भेलै तऽ एकर भौजाई हमेशा ताना गाड़ी लाइत जूता हमेशा मारैत रहलै, बेचारी पहिले दुख से मारल छै। ताहि दुआरे अहाँ सब एकरा ऊपर कोनो आँच नहि आबे देबै, कोनो दिक्कत नहि होय देबै, नीक से रखबै, लार प्यार दुलार कऽ के रखबै, कोनो चीजके दिक्कत नहि होइके चाही हिनका। भैया हम शपथ खाइ छी कि हिनका कोनो तरहके दिक्कत नहि होय देबै हम। अरे जएह हम खेबै सएह लेकिन हिनको खिएबै, जएह मोताबिक ई रहथुन उएह मोताबिक हम हिनका रखबै, कोनो तरहके दुख नहि होय देबै, कोनो तरहके दुख नहि। दाय हाँ भैया तू नीके जकाँ रही है, बुझली ही? तोहर किस्मत अगर साथ दऽ देलको, तोहर नसीब साथ देलको तऽ सब कुछ ठीक भऽ जेतै। अरे इंसान केतबो कुछ कऽ ले ना, लेकिन अगर भगवान चाहतो ना सब कुछ सही कर देतो, सब कुछ सही कर देतो। ठीक छौ दाय, हम चलै छियौ, अपन ख्याल रखिए। चाय पानी पी ले भैया। भऽ गेलै दाय। भैया केना चलि जेबै? आइ पहिल पहिल बार एलियै हमरा ओतऽ, बिना चाय पान केने केना चलि जेबै अहाँ? पाहुन भरोसा राखू, आ बहिन के बियाह अहाँके घरमे भेलै हन तऽ आइ नहि काल्हि हम एबे करबै, आना जाना लागले रहतै। ठीक छै बाबूजी, चलै छियै। चाह ताह पी लिअ। भऽ गेलै, भऽ गेलै बाबूजी। ठीक छै भाइ, नीके रहू पाहुन, नीके रहू। तब लगै छै भैया। नीके रहतै, नीके रह। ठीक छै दाइ, चलै छियौ, अपन ख्याल रखिए। भैया बाबूके कनि देखैत रहियो। अच्छा ठीक है, हम देखबै काका के, चलै छियै। बौआ। हाँ बाबू। घर लऽ चलू का। आ ठीक छै, आउ आउ आबू। हे भगवान, केनाहितो तऽ नीक भऽ गेल, नीके नीके घर बसे, जे मोनमे हमरा छलै से मगर हमरा पूरा भऽ गेल। गरीबके मगर कहियो ने कहियो तऽ हमरो महल भऽ जेबे करत भगवान दयासँ। लक्ष्मी आयल हमरा लेके एक लेके, एहन हम नहि कहियो देखने छलहुँ, हमरा बेटाके एहन हैत मगर शादी। केहन बात कहै छ मंगला, तू केहन बात करै छ? हाँ काका, हम सही कहि रहल छिया, हम जे देखलिया सेहे ने तोरा कहै छिया। अरे कहलकै लड़का बड़ा अमीर है, रुपया पैसा वाला है, जमीन जायदाद है, आय आ ई की सुन रहल है कबाड़ी वाला के नाम कहै छी? हाँ लड़का कबाड़ी चुनै है, आँय रात खाए तऽ दिन में सोचे है, दिन खाए तऽ रात में सोचे है। हे भगवान, की होते हमरा बेटी के, की होते? लेकिन ई पुतोह सब नीक नहीं केलक, हमरा बेटी के फंसा देलक, फंसा देलक हमरा बेटी के। अब नहीं जान हमरा बेटी के की हैत की नहीं से नहीं जाए। अब की हेतै मंगला, अब की होते हमर बेटी के? आब की हेतै काका, हैं आब तऽ विवाह शादी भऽ गेलै, मांग में सिंदूर पड़ि गेलै, आब आशीर्वाद दहा जे नीके सुखे घर परिवार बसि जाय, नीक जकाँ रहै। अरे इंसान केतबो कुछ कऽ ले ना, तोहर पुतोह भले ही तोरा बेटी के दलदल में ढकेल देलकै, अगर ओकर नसीब साथ देतै, किस्मत साथ देतै ना, तो दलदल में से निकल के फेर जे है उहे महल में रहे लगतै, उहे रानी बनि जेतै, बुझलह? हमर दिल नहीं मानै छल, लेकिन ई पुतोह सब जबरदस्ती फंसा कऽ हमरा बेटी के विवाह करा देलक। अब खेना के हमर बेटी ओहि घर में रहत, की खायत की पियत से नहीं जाए। हे भगवान, हे भगवान। हमरा कनिया मिलला बरत गारा, सारा होजनी से भ गेलै झगड़ा, ससुर 5000 देलक, आम के बिजनेस खोलेलक, ससुर 5000 देलक, आम के बिजनेस खोलेलक, आम बेची के हो आम बेची के किन लेबै साड़ी, आ खुश भऽ जेतै देख हमर नारी, हो आम बेची के किन लेबै साड़ी, आ देख खुश भऽ जेतै हमर ना। हाँ भैया, की हो? और सब बढ़िया अच्छा है? एकदम बढ़िया बउआ। ई कहिया से बिजनेस चालू कर देली तू? भैया की बतैयो, अरे विवाह भेलै न, आ तकर बाद आम के बिजनेस चालू केलिए। नहीं, पहले देखलियो तू कूड़ा कचरा सब उठबै छली, कबाड़ा वाला काम करै हाँ छली। भैया, पहले हम कूड़ा कबाड़ा चुनै छलिए, बुझला? हाँ। भारी वाला उतार दियो। आइ अब ना अखन रह दा, आम बेचै के या हमरा पूरा गाँव, बुझला? हाँ। अखन समय नहीं है हमरा। सही बात छै। बात ई है भैया, पहले तो सही में हम कूड़ा कबाड़ा चुनै छलिए, हाँ हाँ लेकिन हमर जहिया से बियाह भेलै तहिया से आम के बिजनेस हम करे लगलिए। बियाहो कर लेली तू? हाँ, तो ए एकदम ब्यूटीफुल है हमारा कन्या। हमरा एको बेर खोजली तू घा के? भैया की कहियो, एकाएक शादी हमरा फिट भऽ गेलै, आ शादी भेला के बाद तऽ बुझिते छह कनि पारिवारिक जिंदगी में हम उलझि गेलियै। ओ सब सही बात छै। आ तब बुझला इएह भेलै कि शादी विवाह में जे देने छला गोर लगाय हमरा सासुर में, उ पैसा किछु छलै, किछु कनिया हमरा देलक पाइ, आ उएह पाइ सब लऽ कऽ अपन आम के बिजनेस चालू कऽ लेलहुँ। नहि, कहलहुँ हमरो कि आ खुशी भेल। परिवार भाई के देखलहुँ जे एकदम आम के बिजनेस, पहिले हमर भाई के केहन हाँ हाल हाँ रहै। आ सही बात। एतबे ने भैया, ए 5-6 पतिया तऽ गेलियै आ बेच के छौंका उड़ा 5-6 देलियै। पतिया बेचो देलियै। ए ई बाप। सातम पतिया है। ए तब तऽ बढ़िया कमाइयो होइत हेतै आब। बढ़िया कमाई तऽ होइ है तोरा सबके आशीर्वाद से। हेतै बौआ। अखन 2000 रुपया छापि देलियै। 2000 रुपया? 2000 रुपया। बाप रे हाँ। बाप, हमर भाई एते तरक्की। कहलिया तरक्की कोना नहीं करबै, तोहर नहीं, सबके नहीं, आशीर्वाद रहतै जरूर हम तरक्की करबै हो ओ भैया। दिन याद यऽ तोरा देखै छलियै कूड़ा कचरा लऽ कऽ एम्हर से एम्हर, हमरो बड़ दया आबै छल, लेकिन भाई हमर एहि मंजिल तक पहुँच गेल, केना नहि खुशी हेतै आँय? कहै नहि, मेहनत करे वाला के हँ, एक ने एक जीत, एक एक ने ने एक दिन हँ, सही जीत बात हेबे छै, करै हेबे छै। करै छै, सही ताहि बात दुआरे हम मेहनत करै छी। बड़ मेहनत। आ मेहनत के फल तऽ बुझिते छक भैया, मीठा होइए। नहीं बौआ, और तू तरक्की करबह, खूब तरक्की करबह। भैया कहलिया कि बाते बाते में बिसरि गेलियौ, एगो आम के गाछी सब नहि है कतौ? गाछिए हम चाहै छियै एहि बेर खरीद लियै। आम के गाछी? हाँ, अखन आम के सीजन है ना, आमे के बिजनेस हम करी बढ़िया। फेर पैसा कतऽ से हेतै तऽ? पैसा पैसा हमर कनिया छै ने, हमर कनिया के बहुते गाना जेवर सब है, उएह के बनकी लगा देबै आ तकर बाद आम के गाछी लऽ लेतियै, आ उएह आम के गाछी लेला के बाद आम के बिजनेस जे करतियै एकदम बाप रे बाप छौका मतलब उड़ा और दैतियै। प्लान छै एकदम बढ़िया तगड़ा बिजनेस करे के आम के ना? हाँ, अरे 1-1.5 लाख में गाछियो अगर देतै ना तो सोझे ओहिके 5 गुना हम बेच लेबै आम हो। अच्छा गाछी। हाँ। अच्छा ठीक छै, हमरा नजर में छै एगो आदमी के गाछी, बहुत एकदम लंबा गाछी छै। चलो भैया, हम तोरा से बात करै छियै, ई आम बेच के आबै छी तब तोरा से भेंट करै छियै। ठीक छै। चलो चलो चलो, हे भगवान भगवती। ठीक है, चलै छी बौआ तऽ। हाँ भैया, मिलै चल। जुलै तब की? ठीक ठीक ठीक, हम तोरा से मिलै हमरा छियै। नहि खुआबी आम ताम? ले ना, तू तऽ हमरा बहुत बड़का सहयोग। एके एके गो पीस भऽ गेल। ले ना, दूगो नहि, नहि, भऽ गेल। बौआ सबके दऽ एनाहिते दिअ। बढ़ैत रहू बाबू। जा, ठीक छै, और बढ़िया दिन अहाँके एतै। की जा। चलै छी? हाँ हाँ, जा। लक्ष्मण जी, फोन बहुते आ रहा है, दूगो बेसन के बोरा ले लीजिएगा आ मिश्रा तो दे दीजिएगा, से जल्दी से जल्दी पहुंचा दीजिएगा। इतने ना फोन आ रहा है से नहीं के खाली अंठा देते हो गया क्या गो भाई, ये बढ़िया सब तो फोन पर फोन कर रहा है, और तो सौ तक पहुंचाइएगा तब ना होगा। ठीक है, रखते हैं, जल्दी पहुंचाइएगा। की भेलै बाबू? एते फोन आबि रहल छै से नहीं के। ओ कस्टमर सबके फोन? हाँ, फोन आबि रहल छै। बुझा अब की करबाक बाबू, माले ने स्टॉक भऽ रहल छै। आँय, अरे एते ने ऑर्डर पर ऑर्डर आबि रहल छै, ओते माल पुराइए नहि सकै छियै। आँय, ताहिके चलते परेशानी। कहलियै की बाबू, हाँ। चले के है अपना दुनू गोटा। हो हाँ, जबै तभिए ई काम हेतै। पहिले खाना खा लू ना। अभी हम खाना नहीं खायब अभी, किया कि फैक्ट्री पर जाके एकर माल ऑर्डर पर ऑर्डर आबि रहल छै, ओते माले नहि पुरि रहल छै, आ एगो और मशीन हम से बैठाबै जा रहल छी, अहूँ के चले के ये। हाँ। हाँ, ओतऽ पूजा पाठ नहि करबै मशीन के? हाँ, से तऽ करबै। हे यौ। की कहू ना? ओ बात हमरा याद अबैया जब हम शादी कऽ के एलहुँ तऽ घर दुआरि रहै लए नहि छल गऽ। आँय, अहाँ कोना कोना कऽ कऽ कबाड़ा बिछली, आमके बिजनेस केली, आ आमके बिजनेस कऽ कऽ आइ फैक्टरी बैसौली गऽ। आ ओ एते बिजनेस भेलै चललै कि आइ देखियौ भगवतीके कृपासँ घर दुआरि सब चीज भऽ गेलै। आँय, आइ हम कते खुश छी। अरे ई सब तऽ नसीबके खेल छै। आइ देखियौ अहाँ से विवाह केलहुँ, अहाँ जखनते हमरा घरमे चरण रखलियै तखनते देखियौ लक्ष्मीके बरसात होइ लगलै। आ देखियौ दिन प्रतिदिन हम मेहनत केने गेलियै आ हमरा भगवान आगाँ से आगाँ बढ़ेने गेलखिन। तब नहि एते बड़का आदमी बनलियै आइ, तब ने एते बड़का आदमी बनलियै। आ नहि तऽ भगवान भगवती करथुन तऽ जरूर हम और आगाँ बढ़बै, जरूर। हाँ नेम्हा, किया नहीं आगा बढ़, किया नहीं आगा बढ़? भगवान भगवती के कृपा से यहाँ जे है 1 से 21 अहाँ के घर में भर रहा है और दर्जना का यहाँ आगे बढ़ रहा था। जी, खुशी रहो, खुशी रहो। ओ भौजी घर लगे छी भौजी? खुश रहो। बाबूजी कोना कोना आबे के भेलै अपने सबके? की कहू नेम्हा, आउ ना। कोना कोना आबे के भेलै। आउ भाभी बैस। ई पुतहुआ के लऽ कऽ एतऽ एलहुँ हन, पुतहुआ के लऽ कऽ कर्जा बियाम उठा कऽ, तते ने कर्जा बियाम उठा कऽ घर पर ई लऽ लेलकै जे कर्जा वाला जे घर में ताला मारि कऽ चलि गेलै। आइ आइ सड़क पर आबि गेलै। देख लियौ, देख लियौ स्थिति केहन भऽ गेलै से। आँय बाबूजी बताइए, नहीं तो लागि रहलै हन। कर्जा बताइए, वाला नहीं लागि घर में रहलै। ताला मार के चलि गेलै? हाँ, जकरा से कर्जा बियाम लेबै तऽ ओ अहाँके छोड़ि देत? आँय, आ सएह भेलै ओकरा संगे। आ छोटकी तऽ पेटकुनिया लदने है, पेटकुनिया लदने है का। दाय, हमरा माफ कऽ दिअ, हमरा माफ कऽ दिअ। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। हमरा नहीं पता चला कि जे भिखमंगा से अहाँके बियाह शादी कऽ दे ओ भिखमंगा एते बड़ खानदान के भऽ जेतै, हमरा नहीं पता चला। जेना ही अहाँके दुख तकलीफ देली और अहाँके साथ गलत व्यवहार कैली, ताहि दुआरे भगवान हमरा सजा दऽ देलखिन, दऽ देलखिन। आ इएह दुष्ट भावना के खातिर हमर जमीन जत्था सबटा बिक गेल, सबटा बिक गेल। और लोन उठैले चली से लोन वाला हमरा घर से बाहर निकाल देलक आ सबटा अपना नाम लिखवा लेलक। ताहि दुआरे दाय, दाय हम बहुत मजबूर भऽ गेली, बहुत मजबूर भऽ गेली, बहुत मजबूर भऽ गेली। आइ हम नीच भऽ गेली, अहाँ हमरा से ऊपर भऽ गेली। भगवान हमरा सजा दऽ देलक, दऽ देलक। भौजी ई सब नसीब के खेल छै। भौजी अहाँ दुनू भौजी मिल कऽ कबाड़ी वाला सँ, भिखमंगा सँ हमरा शादी कऽ देलियै, से घर दुआरि रहै ला नहि छलै। लेकिन आइ देखियौ भौजी, अब इएह घर वाला हमरा आम के व्यापारी कऽ कऽ, बेसन के फैक्ट्री खोलि कऽ देखियौ आइ हमर घर वाला कते तरक्की केलकै। माँ भगवती केलखिन तऽ अहाँके घरवाला आइ कमाइ खटाइ छथिन और बड़ आदमी भऽ गेलखिन। हमर घरवाला बाहर में मुसीबत में फंसल है, आ हमर छोटकी दियादनी शोक से मरि रहल है, हमर ससुर शोक से मरि रहल है। हम दर दर ठोकर खाइ छी दाय, हम कतऽ जायब, कतऽ जायब? हम सब रोड पर आबि गेली, रोड पर आबि गेली। दाय मदद करू, मदद करू दाय। निभान कहलियै की करबै यार, अहुना पुतहुआ के कुछ मदद कऽ दियौ ताकि ओहि कर्जा से छुटकारा पा जेतै। बाबूजी अरे जे भी कर्जा छै ना वो हमरा कहो, हम तुरंत के तुरंत अखन के चेक काटबै आ सोझे ओकरा चेक हाथ में दऽ देबै। आ घर जे गिरवी छै ना घर ई एहसान हम कहियो नहीं भूलब, कहियो नहीं भूलब। भौजी, भौजी अरे प्यार पकड़ के हमरा शर्मिंदा नहीं करू। अरे अहाँ के जते कर्जा या उ कर्जा हम सधा दे, अहाँ के घर गिरवी या उ गिरवी हम छोड़वा दे। अहाँ जाओ जाओ, हम आबै छी अखन के। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। उठू, देखलियै आँय के ननद के खातिर अहाँ कते दुष्टपाना केलियै, कते जरलियै मरलियै, आइ वएह ने जे मुसीबत में साथ देला। सही बात कहलखिन बाबूजी, सही बात कहलखिन। अगर जे इंसान दूसरा के बारे में खद्दा खोने है वो इंसान खुद खद्दा में गिरे है। ताहि दुआरे हम खद्दा में गिर गेली, खद्दा में गिर गेली। चाय नाश्ता पी ले। छोड़ू सब, छोड़ू। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै, आइ हमर दुनू पुतहु हमरा बेटी खातिर कतेक दुष्टपना केलकै, कते जरलै मरलै। आखिर जकरा नसीबमे जे रहै वएह होइ है का। ई सब नसीबके खेला है, ई सब नसीबके खेला है का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे हमर पुतहु गलती केलक से अपने सब नहि करब, केकरो देख के नहि जरब, नहि मरब, नहि दुष्टपना करब ओकरा देख कऽ, नहि तऽ जे हमरा पुतहुके भोगना भोगे पड़लै हन से भोगना अहूँ सबके भोगे पड़त।